ए समधियाना में काज पड़ि गेलै। अरे बाबा के समधियाना चल गेलै, हमर पूजा के पूजौते तब? बाप रे बाप, अहाँ के बाप आबि के पूजौतै? सुनू ने, एते नहि गरमाउ। हे भगवान, कथी कर लगली घर में? कथी नहीं आउ ना। हे भगवान, अबै छी, कहू कथी भेलै? सामान सब लाबि धरू नहीं या। हमरा पर पिताइ छी, अखन तक ला पंडितो नहीं आयल हब। पंडित जी नहीं आयल है? नहीं। बाप कहाँ है? हम किया नहीं गेलियै? ये भगवान, दिमाग खराब होय दे, टाइम कत भ गेलै हैं? से हमरे कभी जाओ पूजा कहाँ है बाबू? हल्ला करियो ने, ओने मांग तू कतू गेल? बाबू हो, कतई बुढ़बा दिमाग खराब कर देने हब, एकटा काम ढंग से नहीं होय कर। कथी भेल? कथी भेलै जेना तोरा कुछो बुझले न भेल कथी सार कर? सब सामान ओरियान भ गेलै। हाँ। पंडित जी कहाँ हो? तोरा वही ना कहलियो, जो तू अपने से पंडित जी के कह दिए तो नहीं गेली ग। तो ई जिम्मा तोरा देने छलियो ना हैं? एकटा काम तो से ढंग से नहीं होयो कर। कहने छियै पंडित जी के। तो कहाँ लो हा? तब हम कथी करिए, अपने लेता तहाँ नहीं जा सकै छी बाबूजी, जइयो ना अपने से। ओकर घर बड़ी दूर है, हम केना जियै पैदले? तऽ हम की जाओ, भऽ गेलै? हम जाओ, एना में जाओ, बोलो ना, जइयो हम। दौगते नहीं चलि जाय होई, दौगते चलि जाउ ना। तोहर के जे मन घर में करैत रह, जाइ छियै। ओकरा जाइ छी। काम नहीं होती था। देखी छी केना पिनपिनाए लगी है, एकटा काम ढंग से नहीं करी बुढ़बा। तहु तो तेहने छी, अहाँके अपने नहीं भेल कह। हे भगवान, हम ई सब ओरियान में लागि गेलियै, बाजार चलि गेलियै फल फूल सब आन। आई आई। हाँ। बाबू के केना पठा देली ओहन काम ने, अपने हाथ नहीं जाय भेल ग। एना जियो, एना जियो हाय, एना जियो मोटरसाइकिल है के? हम अभी दिया में कहै छी से पिन कहै छी, जे दिना गेलियै बाबू कह लागी ते दिन केला नहीं गेलियै? देखी, हम अपने बिजी रही, आई पूजा के दिन हमर दिमाग खराब नहीं कर, चुपचाप हम बैठ दे, बैठो या। तऽ हल्ला केला करै छी, लेट भऽ गेल तऽ। हल्ला नहीं करते, भूखो लागि गेल हमरा। भूख लगै। वही दिना कहने रहे पंडित जी के सवेरे चल, पूजा सवेरे से हेतै, आ अभी तक ला घर नहीं पुगलेगा। ओकरो घर हेतै तऽ दूर जाय जाय टांग दुखा जाय। वह छोड़ा के कहने रहे तू अपने जाके कह दे कते बढ़िया हेतै, जाइ छी तब कह जे पंडित जी के बता। कानी कानी कहथिन सीता सुनु हनुमान यौ, कोना कवि सारी गेला मोरा भगवान यौ, कोना कवि सारी गेला मोरा भगवान यौ। बाप रे बा, भरि दिन काज करैत करैत मन बेचैन भऽ जाइए, की करू, असगरुआ के इएह सब होइ छै ने। आय पंडित जी का है? की भेल? की भेलै ओकरा? हम वही दिना कहली हमरा घरे आइ पूजा है, तऽ आइ अभी तक ला नहीं एलै। अच्छा, पूजा करेबाक अइ? हाँ। तऽ पहिले पंडित जी के कहने छलियै? कहने छलियै तऽ। ए तऽ कथी कहने रहथिन? कहलिएगा हमरा घरे आई के नाम दिया पूजा है, ओहि दिना सवेरे चलि आयब, तऽ नहीं आयल अभी तक ला। की कहू, हुनका तऽ ध्याने नहि रहै छनि, हुनका दिमाग में की भऽ जाइ छै नहि भऽ जाइ छै, एको बेर जे घर पर चर्चा करितथिन से नहि केलखिन। आ गेल कतऽ? ए समधियाना में काज पड़ि गेलै। अरे बाबा के समधियाना चलि गेलै, हमर पूजा के पूजौतै तब? बाप रे बाप, अहाँ के बाप आबि के पूजौतै? सुनू ने, एते नहि गरमाउ, आ एते जे पंडीजी के उकटै छियै जे, तऽ अहाँ पंडीजी खोजि लेने रहितहुँ ने। हम खोजिएगा? बात सुनू। नहीं, हम नहीं खोजे वाला छी। इमरजेंसी पड़ि गेलनि हुनका, रातिमे फोन एलनि तऽ कहलखिन हमरा जाय पड़त, आ तुरंत धोती छत्ता लेलखिन आ निकलि गेलखिन। तऽ आब अहाँ कहू जे केना हम अहाँके जोगाड़ करू? अहाँके जोगाड़ करऽ पड़त, करऽ पड़त, जेना होय तेना जोगाड़ करऽ पड़त, हमरा घर में पूजा करबऽ पड़त। माय गै माय, हम कतऽसँ जायब यौ? औरत जाइत छी, हम ककरा लगमे जेबै कहऽ लए जे हमरा पर जजमानके लग चलू? तऽ औरत जाइ छी तऽ दोसरो पंडीजी के खोजि सकै छी ने। एना एना करबै तऽ नहि हेतै। केना? पंडीजी तऽ चलि गेला। हम ही करा देब तऽ कोनो दिक्कत? हट, हम औरत से नहि करबै छी, हम मर्दे से करबै छियै। आब हम कतऽ जाउ चाक पर गढ़ऽ लए, कहू? आब जेना होय तेना खोजि के लऽ के आउ। अच्छा। ठीक है, जल्दी आयब। जा। बाप रे बा, इहो तऽ लीला लपर लीला लगा कऽ धऽ दै छथिन, एको बेर नहि कहलखिन हेँ जे हमरा पूजा आइ ओतऽ, चलि गेलखिन, बैस रहलखिन, आ फोनो करबै तऽ केना करबै? आ यदि नहि जेबै तऽ हमर जजमान छुटि जायत। कोनोसँ कोनो उपाय तऽ हमरा करऽ पड़त, नहि तऽ जजमान हाथसँ निकलि जायत। कि कहाँ लोखन हम कथी बोल के न जाउ हैं हमरा भूख से बर्दाश्त नहीं होई आब। गई माँ गे, क्यों भऽ गेल छी यहाँ यै? हैं लोग पूजा करी तऽ पूजा पर ध्यान रही, अहाँके तऽ खाई पर ध्यान रही। हमरा यारत ना एके बेर तोरा बियाह में रहियो सहल त तोहर मतार जूस बना के पिया देलको हमरा त ठीक रहे रहे। यहाँ सह सकै छी कनी देर नहि। आ किया ने गेलै ओहो पंडित के कथी भऽ गेलै? 1 बजे के टाइम देने रहली आ 3 भऽ गेलै, 2 घंटा ले। 1 घंटा पहिले के बैठा देले हमरा। बेटा जे जे कहबो ने ओ सब जजमान के कहि दियही आ मंत्र सब तऽ हमरा बुझले अछि आ वही ढंग से पूजा करा ले। तऽ माँ हम कथी कथी करबै? हम छियै ने, चल ने बेटा, तो टेंशन नहीं कर। आ हम जेना जेना कहबो पर अथी पुरोहित के कह के ले जाके सट्टा पर तोरा कहबो तऽ तू ओकरा कहियो। आ कहुना काज निकालि लै छी। आब हमरा तऽ पड़ले काल बुझाइया। आ यदि ओ नहीं मानतै ने तऽ तू पूजा पाठ करबी। हाँ आ हम गीत कहि देबै। बेटा डेरा के नहीं छी, बुझल? चल ई बुढ़बो गेलै से ओ सैटे गेलै ओनहिए। दूर की कहू, सब भैया पागल भऽ भऽ गेल। अरे पागल हम होइ छी बुझली ना, अहाँ सब यहाँ बेसी बाजू नहीं हमरा लग। देखिए हमरा सब मुँह नहीं लगा बुझले ना। हे, छोड़ के केना लड़ै लड़ै छा। छा? जब अनु किछु अभी गेला से यहाँ चलते। अनु अभी तक नहीं पूजा पाठ भेल गा? रे पंडित जी नहीं आयल है तो पूजा होती कतऽ से? ए हम प्रसादी लिए लायल छली। अब बैठ ना बैठ ना, हमर बाबू गेले बजाबा अबिते होते कतऽ रहि गेल बुढ़वा वो नहीं समझ में। हट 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 यहाँ से। अरे अकेले लो पंडित जी कहाँ है? पंडित जी औता की गेले समझिया ना। तब पूजा के करत है? हम पंडित आइन के कहले छियै पंडित जी के केना तक व्यवस्था क के लकाबा। हाँ आइ भरि दिन रात तक व्यवस्था करतै, काल्हि पूजा होते हम बैसल रह। तो सार वही दिना कहने रहियो जाय ले त कैला नहीं गेला? तो तू अपने गेला त कहाँ भेलो तोरा बुते काम सफल हैं? तोरा हम कते बाई कहल छौ, हम जाइ छी कतौ त नहीं होई हमरा बुते। हाँ जतऽ जाइ ततऽ ठकाइए जाइ अपने। हट जा चला साई बड़ कथ के है जोगरा के। देखो दिमाग खराब नहीं करब हमरा, चुपचाप रह, पूजा बैठल छी हम। तो भूख लागे शरबत बना दे तल पी ले। एक कनी नंबर देर आरो रुकू। कते पेट कोसा है खाय खाय करे है। सातो बर्दाश्त नहीं भेल तो पूजा के ले बैठले के ले पूजा पर। बाप रे बा, अहाँ सबके लीला अपरम्पार है। एको बेर भोर में जे जानकारी देने रहितौं तऽ अखन एतेक भोगना नहीं भोगऽ पड़े। ई पूजा कर बताए? हाँ रे सार कोनो पंडित जी तो तू अपन पूजा करवा ना, मर्द है ने भऽ गेलै। अच्छा वो शुरुआत करू। बोलो बौआ बेटा जल्दी जल्दी करवाओ। तो अहाँ के लाई लियौ? बाप रे, अहीं के बाबूजी कहने छलखिन जे हम महिला से पूजा नहीं करबै छी, तऽ हम कहलियै ठीक छै, तऽ अपना बेटा के लऽ कऽ एहिठाम एलहुँ हेँ। तो महिला से कहू पूजा होय है? जा पूजा पाठ कियो कऽ सकैया, एतेक चंडी बिचंडी अहीं सबके देखलहुँ हेँ। ए ओते बात हमहूँ सब बुझी छी की। अच्छा अच्छा बुझि गेलियै। बैसू बढ़िया से, एक लोटा जल लेने आउ। ए जल तऽ बेटा, जल के ऑर्डर दिया। जल मंगाओ। लाओ लाओ जल्दी जाओ रे ना ता। हां दै छी। प्रसादी सब चीज रेडी अछि ने? सहल छी हम आ एकरा छी होई। अच्छा कोनो बात नहीं, लिअ। और कुछ चाहिए? हाँ रुकू ने, हम देख लै छी पूरा पूरी। आ कनी जैसे जे अबीर अइ ने अबीर? हाँ हाँ। अखन अखन जे छै जे फगुआ होली के टाइम छै आ ई महीना जे छै जे पूरा मतलब कि होली में अबीरे चढ़तनि भगवान के। तऽ लऽ के अइयै? हाँ हाँ लऽ कऽ आउ। ना घर में राख ले। पंडिताइन जी हाँ अहाँ के बेटा कुछो नहीं बजिए, सब चीज वही करबबै छियै। धिया पुता छै ने यौ, हमर बेटा के लाज होइ छै। बेटा लाज नहीं करऽ के। हाँ सब अपने जजमान सब छथिन। पंडिताइन एहिठाम अंदर। हाँ और कुछ चाहिए? नहीं किछु नहीं चाही। ओहि ओहि फल में कह के प्रसादी में कनिका फल सब धऽ दिए। बेटा कह ओम ओम बाजा ने ओकरा। हाँ अपवित्र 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 पवित्रो वा पवित्रो वा बाजा ने पवित्रो बा सर्वस्थान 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 है सर्वस्थान सर्वस्थान। हाँ गतोपि वा यः स्मरेत पुण्डरीकाक्ष सौवासिजाभ्यन्तरः श्रीपुरा तुझे गंगे क क गंगा जल सिक्त कर। कहियो गंगा जल सिक्त कर। गंगा जल सिक्त कर। हाँ आइयो अपना देह पर एगो मंत्र तीन तीन कोई केला पढ़े है। बाप रे बाप, अपने बड़ चंडित पंडित बनलहुँ। अहीं कहलियै जे महिला पूजा नहीं करतै तऽ हमरा बेटा के नहीं अबैया, ओकरा सिखबै छियै शब्द जे छै मंत्र के, से तऽ हमरा बेटे मुँह से होइया ने। ए उन्नति हम होय दहो पढ़वा ना। रहल छी। बाबू चुपचाप बैसू ना। हाँ। पूजा में कैला ओना करू। हम कैला केलहुँ। चुपचाप करू। प्रसादी सबमे करू, अपन देह पर करू सौंसे। कहियौ बेटा। हाँ हाँ, आब जल लिअ बेटा, जल लिअ। जल लियो। हाँ, कहियौ एतानि एतानि गंध पुष्प गंध पुष्प धूप दीप धूप दीप तांबूल तांबूल यथा भाग यथा भाग। ना ना, ए पूजा हमर बेटा करैया कि अहाँ करै छी? कोन ढंगक आदमी ये अहाँ? बेटा जन्मेलहुँ कि माटिक ढेप जनमलहुँ? अहाँ क्या सब नहि मंदिर गेलियै? पढ़ू ना, भऽ गेलै। हम केना हम मंत्र पढ़ू? अहाँ बाप के महिला नहीं पसंद, नहीं तऽ हम अपने आबि कऽ रहितियै चरफर कऽ देने। हमर बेटा पढ़ैया मंत्र। हो हो, करू करू करू। हाँ।